जी प्रणाम। अहाँ सबके अपन मैथिली वासीके हमर तरफसँ प्रणाम। हम रंजीत गोस्वामी बाजि रहल छी। हम अहाँ सबके एकटा फेसबुक पेजके माध्यमसँ एकटा बहुत जरूरी जानकारी हम देबऽके प्रयास कऽ रहल छी। जे घटना अखन हमरा साथ पिछला महीना घटल अछि, तऽ ओ जानकारी हम चाहै छी कि अपन अहाँ सबसँ हम शेयर करी, ताकि काल्हिके अहाँ सबके साथ भी कोइ एहि तरहक घटना, ठीक छै, नहि गुजरै। ताहि दुआरे तऽ घटना ई छै कि अहाँके मार्च, पिछला महीनाके बात छै, 25 मार्चके। तऽ ओहिसँ एक हफ्ता पहिले हम एकटा चिट्ठी रहूँ भेजने एहिठामसँ दिल्ली फरीदाबाद अपन घरपर, जाहिमे किछु डॉक्यूमेंट्स गेल रहै इंडिया पोस्टके माध्यमसँ। एहिठामसँ अहाँके क्यूटीसँ हम एहिठामसँ चिट्ठी भेजने रहूँ। तऽ ओ एक हफ्ताके बाद ओहिठामसँ हमरा फोन आयल एकटा नम्बरसँ जे आपका जो है एक लेटर है आया हुआ है इंडिया पोस्ट से और वो लेटर आपने जो ट्रेस किया है गूगल पे, ट्रेस ट्रैक ट्रैकिंग जे जेना करै छै, ट्रैक करै छै ने, जे चिट्ठी भेजै छियै अहाँ, जे अखन लोकेशन ट्रैक करै छै जे कतऽ पहुँचलै, तऽ ओ सब हम ट्रैक केने रहियै एक दू बेर। तऽ जे है से अहाँके ओ इंडिया पोस्टवला शायद बुझै छै कि हमर डाटा अहाँके ओ आगे लीक कऽ देलकै या भऽ सकै छै ओ सब सेल कऽ देतै डाटा। तऽ ताहि टाइपसँ हमरा पास फोन आयल कि आपका एक चिट्ठी आया हुआ है फरीदाबाद में, लेकिन वो आपने जो ट्रैक किया है गूगल से तो वो डीएक्टिवेट हो गया आपका एड्रेस, तो आपको एक्टिवेशन के लिए जो है ना 5 रुपये पे करने होंगे, दोबारा से एक्टिवेट हो जाएगा। तखन हम एकटा मीटिंगमे रहूँ, बहुत अर्जेंट मीटिंगमे। तऽ हमरा लागल, चलू ठीक छै, 5 रुपैआके बात छै, चलू कोइ बात नहि, कऽ दै छियै। तऽ हम कहलियै, ठीक है, हम बताइए कैसे पेमेंट करना है। तो हमरा कहलक कि आप पेटीएम या फ़ोन पे यूज करते हैं? हम कहलियै, हाँ, करते हैं। तऽ हमरा जे है से कहलक जे ठीक छै, आप ठीक है, आप अपना पेटीएम कर दीजिए 5 रुपया। हम, ठीक है, कैसे करना है, नंबर दीजिए। तो कहलक जे आपको मैं एक लिंक भेज रहा हूँ और उस लिंक पे आप क्लिक कीजिएगा और अपने पेटीएम या फ़ोन पे से आप 5 रुपये वहाँ से पेमेंट कर दीजिएगा। ठीक है, कोई बात नहीं। आओर ओ जे है से अहाँके फेर हमरा लिंक एकटा भेजलक। ओ भेजने रहै कोरियर सर्विस एक्टिवेशनके नामसँ लिंक रहै। ओ लिंकके क्लिक केलहुँ, ठीक छै। हम प्रयास केलियै कि 5 रुपैआ, चलू ठीक छै, छोटा सा अमाउंट छै, हम कऽ दै छियै पेमेंट। ओतेक दिमागपर हम जोर नहि देलहुँ, ठीक छै। तऽ हम कहलियै जे भऽ सकै छै इंडिया पोस्ट कोइ एहन सर्विस होतै, अहाँके प्रोवाइड करैत हेतै कोइ कोरियर सर्विसके द्वारा, तऽ कोइ वेंडर हेतै, तऽ ओ 5 रुपैआके पेमेंट करबाक जे है से हमरा जरूरी छै। तऽ हम कहलियै, चलू ठीक छै, कऽ दै छियै। हम लागल जरूरी, छोटा अमाउंट छै चूँकि, ताहि दुआरे। तऽ बार बार जे है से ओ लिंक जे हमरा भेजलक ने, तऽ हम बार बार पेमेंट करियै तऽ पेमेंट हमरा अकाउंटसँ डेबिट नहि होइ, ठीक छै। डेबिट नहि, पाँच सात बेर हम ई जे है से अहाँके पेमेंट केलियै, लेकिन ओ डेबिट हमरा अकाउंटसँ नहि कटै पैसा, ठीक छै। आ ओहि टाइममे हमरा अकाउंटमे रहै 107 रुपैआ बैलेंस, ठीक छै। चूँकि मर्चेंट अकाउंट रहै ओ, हमर रेस्टोरेंटके अकाउंट छै ओ, बिहारके रसोईके रेस्टोरेंटके। आओर रेस्टोरेंट अखन किछु दिनसँ काज मतलब बन्द छै, तऽ तैँ ओहिमे बैलेंस नहि रहै, ठीक छै। तऽ वएहसँ जे है से हम पेमेंट करऽके प्रयास करियै। पाँच पाँच रुपैआ हम छओ सात बेर हम केलियै, लेकिन ओ हमरा अकाउंटसँ डेबिट नहि भेल। ओ फोन पर जे है से कंटिन्यू हमरा साथ लाइन पर है, एक लाइन मतलब फोन पर बात कऽ रहल है, हम पेमेंट कऽ रहल छी। तो बार बार पूछे, सर, आपके अकाउंट से डेबिट हुआ है क्या? हम बोले, नहीं, डेबिट तो नहीं हो रहा है अमाउंट। तो कल के सर, दूसरे अकाउंट से कीजिए ना जिसमें आपका मैक्सिमम बैलेंस। हम बोले, मेरे पास कोई दूसरा अकाउंट नहीं है, ठीक है, बैलेंस वाला। तो वो हमरा बार बार प्रयास ई मतलब समझाए कोशिश करी कि कोई दोसर अकाउंट से हम पेमेंट करी हम, ठीक छै। ओ बार बार जब हमरा पर जोर देलक आ 5 रुपया हम पेमेंट करी, चूँकि हमरा पास 107 रुपया बैलेंस रहै, तऽ 5 रुपया कटबाक चाही, लेकिन ओ नहि कटे, तऽ हमरा किछु डाउट भेल। तऽ फेर हम कहलियै, नहीं हो रहा है ये पेमेंट। तऽ ओ कहलकै, ठीक है सर, कोई बात नहीं, अब नहीं हो रहा है तो क्या करें, देखते हैं। तो ओ फोन राखि देलक, ठीक छै। फोन राखि देलक, ताहिके बाद जे है से ओ हमरा जे है अकाउंटमे से कनी देरके बाद मैसेज एलै, 105 रुपये डेबिट हो गया। हम कहलियै, ई तऽ बड़ा सरप्राइजिंग है। तऽ फेर ओकरा हम फोन मिलेलियै, ठीक छै। फोन मिले तऽ ओ फोन नहि उठेलक। ताहिके बाद कनी देर बाद फेर ओ फोन बन्द कऽ देलक, ठीक छै। ओ रहै अहाँके वेस्ट बंगालके नंबर रहै। जब हम अहाँके ओहिपर गूगल पर जब, सॉरी, अपना ट्रू कॉलर पर ओकर हम नंबर चेक केलहुँ, तऽ ओ रहै अहाँके कोरियर सर्विसके नामसँ ओ नंबर रहै वेस्ट बंगालके, ठीक छै। तऽ हमरा जे 105 रुपैआ जब डेबिट भऽ गेल, तऽ हमरा बड़ा जे है से आश्चर्य लागल कि भाई, 5 रुपैआ पाँच सात बेर केलियै तऽ ठीक छै, 7 रुपैआ केलियै, मानि लियौ सात पंचे 35 रुपैआ डेबिट होबाक चाही, 105 रुपैआ केना डेबिट भऽ गेल? आ हमरा शुक्र छै भगवानके कि ओहि अकाउंटमे हमर 107 रुपैआ बैलेंस रहै, ठीक छै। जाहिमे बैलेंस रहै ओ हम लिंक नहि रही कनी हम अपन पेटीएम आओर फोन पे से। तऽ हमरा लागल कि नहि, ई हमरा साथ एकटा फ्रॉड भऽ गेल, ठीक छै। तऽ फ्रॉड भऽ गेल आओर ई जे है से अहाँके 105 रुपैआ डेबिट भऽ गेल, ठीक छै। ताहिके जानकारी हम अहाँके कनिक देरके बाद हम साइबर क्राइमके हम देलियै, ठीक छै। साइबर क्राइमके हम फोन केलहुँ जे ऐसे ऐसे बात है, मेरे अकाउंट से जो है से 105 रुपये डेबिट हो गया है, सो आप बताइए इसे कैसे रिकवरी होगा। तो हमरा कहलक, आप कहाँ से बोल रहे हैं? तऽ हम कहलियै, बिहार से बोले हैं। तऽ किस डिस्ट्रिक्ट से? तऽ मधुबनी डिस्ट्रिक्ट से। तऽ हमरा एकटा नंबर देलक ओ, ठीक छै, मोबाइल नंबर देलक। तऽ मोबाइल नंबर जे से हम ट्राई केलियै आओर साइबर क्राइमके नंबर अहाँके हेल्पलाइन नंबर 1930। तऽ ओहिठामसँ हमरा मोबाइल नंबर मिलल, तऽ ओहि मोबाइल पर हम दू तीन बेर ट्राई केलहुँ, फोन करैके कोशिश केलहुँ। ओ फोन घंटी जाइ लेकिन उठेलक नहि। फेर दोबारा हम फ़ोन कर लिए साइबर क्राइम हेल्पलाइन नंबर पे। हम कहलिए आप मुझे एड्रेस दे दीजिए, ठीक है, मैं वहाँ पे जाके विजिट करके मैं ये कंप्लेन दर्ज करा दूंगा। तो मोबाइल तो उठा नहीं रहे हैं, फ़ोन नहीं उठा रहे हैं। तो हमरा जे है से फोन एड्रेस देलक, कभी कहे जे एसपी ऑफिस के बगल में है, कभी कहे कोर्ट ऑफिस के बगल में है, कभी कोई एड्रेस, कभी कोई एड्रेस, एहि तरह हमरा जे है से गुमराह करे कोशिश केलक। फेर हमरा लागल कि नहि, ई जे है से साइबर क्राइम जे है से अहाँके एहि ढङ्गके अहाँके अखन एते जागरूक नहि छै। तऽ कहैके मतलब ई कि पहिले बात तऽ ई डाटा लीक केना भेलै, ठीक छै, ई डाटा हमर जे कॉन्टैक्ट डिटेल्स रहै ओ इंडिया पोस्टवला अहाँके पहली बात तऽ लीक कऽ देलकै, ओ गलत बात छै, ठीक छै। ताहिके बाद हम अपन देशके जे प्रधानमंत्री छथि, ठीक छै, हुनकासँ हम आग्रह करबै जे अहाँ जे अपने कहै छियै कि डिजिटल इंडिया बनाएंगे, डिजिटल इंडिया, इंडिया को डिजिटलाइजेशन कराएंगे करेंगे, तऽ एहि तरह केना हेतै सर, बताउ? आँय, जब डिजिटल इंडियाके द्वारा जे क्राइम भऽ रहल छै, साइबर क्राइमके अहाँ जे है से एकटा अपन संस्था बनेने छियै हिन्दुस्तानमे, ओ अहाँके ठीकसँ काज नहि कऽ रहल अछि, तऽ फेर आदमी डिजिटल इंडियापर कोना भरोसा करतै? ठीक छै, तऽ ताहि दुआरे जे है से हम अहाँसँ आग्रह करब कि डिजिटल इंडिया बनाबऽसँ, ठीक छै, बढ़िआँ अहाँके सबसँ पहिले ओकरा लोकके विश्वास जगाबऽके लेल जे ताकि आदमी डिजिटल पेमेंट, डिजिटल मतलब ट्रांजेक्शन करै, ठीक छै, ओहिके लेल अहाँके साइबर क्राइमके जे एजेंसी अछि ओकरा स्ट्रॉन्ग करऽ पड़त, ठीक छै। आओर जे कोइ अपने सब जे ऑनलाइन शॉपिंग करै छी या एहि तरहक जे है से अहाँ पेमेंट पेटीएम या फोनपे द्वारा या ऑनलाइन अहाँ पेमेंटके ट्रांजेक्शन करै छी, से सब कनि सावधान भऽ जाउ। चूँकि हमर ई अनुभव अछि अपन जे हम अहाँ सबसँ शेयर कऽ रहली हँ, आओर अहूँ सबके साथ जे एहि तरह कोनो घटना भेल होइ, घटल होइ, ठीक छै, तऽ ओहो जरूर जे है से वीडियोके माध्यमसँ या कमेंट्स कऽ के जे है से हमरा जरूर बतायब। आओर एहि पोस्टके जे है से अहाँ लाइक आओर कमेंट्स करू या नहि करू, लेकिन शेयर जरूर करू, चूँकि ई बहुत जरूरी जानकारी छै आओर हम चाहै छी कि अपना फेसबुकके माध्यमसँ ई जानकारी सब तक पहुँचे, सब लोकके पास पहुँचे, ताकि फेर कोइ भविष्यमे एहि तरहक फ्रॉडसँ आदमी बचे। दोसर बात कि आदमी हमसब इएह सुनै छलियै कि साइबर क्राइममे जे होइ छै अहाँके एहि तरहके कम्प्लेन करै छै तऽ अहाँके बहुत एक्शन लै छै। लेकिन हम बतबै छी, साइबर क्राइम वाला से जब हम फोन पर बात करलहुँ, हम कहलियै जी मेरा जो पेमेंट है 105 रुपये जो डेबिट हुआ है, ये रिकवर हुआ कि नहीं? तो हमरा कहलक कि देखिए, ये रिकवरी होने का सिर्फ 1% चांस है, मतलब 99% चांस नहीं है कि रिकवर होगा। आप बताओ कि ई साइबर क्राइम एजेंसी बनेला के की फायदा, से बताओ हमरा। जब 1% के श्योरिटी दऽ रहल छै, 99% के श्योरिटी नहि दऽ रहल छै, तऽ एहिके मतलब ई साइबर क्राइम एजेंसी छै से ठीक से काज नहि कऽ रहल छै, ठीक छै। दोसर बात कि पहले या हमसब सोचिए सुनिए कि सोशल मीडिया के द्वारा जो है से बहुत सारा वीडियो हमसब देखिए कि आप ओटीपी किसी से शेयर मत कीजिए, आपके पास कोई भी ओटीपी आएगा तो आप उसको किसी को मत दीजिए, ठीक है, इस तरह से जो है सो फ्रॉड हो जाएगा आपके साथ। लेकिन ई तऽ अलग तरीकासँ फार्मूला रहै अहाँके जे क्राइम करऽवलाके। ई तऽ ओटीपी के तऽ चर्चो नहि भेलै एहिमे, हमरासँ ओटीपी मांगलो नहि गेल। ई तऽ अलग तरहके ओसब फार्मूला अपनबै छै, ठीक छै। तऽ एहि तरहके जे है से अहाँके ओसब भी अपन टेक्निक जे है से बदलि बदलिके लोकके फ्रॉड करै छै। तऽ हम इएह चाहब कि अहूँ सब जे है से एहि सब चीजसँ सतर्क रहू आओर जे भी आदमी ट्रांजेक्शन अहाँके डिजिटल मतलब द्वारा ट्रांजेक्शन करै छी, तऽ एहि सब चीजसँ जे है से कनि सतर्क रहब आओर बहुत सोचि समझिके जे है से अहाँके एहि तरहके मतलब ट्रांजेक्शन करब। आओर बाँकी एहि तरहके जे है से अहाँके जालसाजीसँ, फ्रॉडसँ बचबाक कोशिश करब। तऽ इएह हमरा तरफसँ एकटा अहाँ सबके लेल जे है से मैसेज अइ, ठीक छै। आओर एकरा कनि ज्यादासँ ज्यादा शेयर करैके कोशिश करबै, ठीक छै, ताकि आओर भी आदमीके पास ई जानकारी ठीक ठाक पहुँचे। जय मैथिली, जय मिथिला, धन्यवाद। Tufcon XT600 HCR TMT Riva। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।